जहिया से आयल है, तहिया से हम ही काज ताज करै छी, भानस बनबै छी, कपड़ा धोइ छी, आ ई मौगी के कोई सुनवाइए नहीं है। डार्लिंग हाँ। सुनो ना, हाँ। हम जा रहे हैं काम से थोड़ा मार्केट, ठीक है? बाप रे। कोई चीज अगर चाहिए तो हमको बोलना। आपको बेबी पता है ना हमको कितना अच्छा लगता है बर्गर, पिज्जा, ऑमलेट। भूख तो ऐसा ले। करिएगा ना, हाँ। आप मेरे लिए 2 बर्गर ले ले, ले लीजिएगा। अच्छा, और पिज्जा तो पता नहीं इधर मिलता है कि नहीं मिलता है। हाँ, तो पिज्जा भी मिलता है, ऑनलाइन मिलता कर है? देंगे। हाँ, तो ऑनलाइन बाद में कर दीजिएगा। और हमको वो चाहिए, ऑमलेट चाहिए गरम गरम। अच्छा ठीक है, तुम टेंशन मत लो, मैं जा रहा हूँ, उधर से लौटूंगा तो सारा सामान ला के दे दूंगा, ठीक है? ठीक है बेबी। जाओ। ठीक है, ठीक है, बेबी। बाय। बाय, जल्दी बाय। आना, हमको घर का खाना अच्छा नहीं लगता है। बाप रे। बना खाना बना, हम अबै छी। क्या खाना बनाना अबै छी हम ओनमर से। खाना? हाँ। मैं बनाऊंगी खाना, वो हाँ। भी क्या है गंदे उंदे काला उला पूरा लग जाएगा ना। ना, ना, अच्छा, ना, तो ना। कल बियाह के ले नहीं बियाह करते रहे। क्यों, मेरा पति है ना, पति एकदम बोला है आराम से बैठ के हाँ, खाओ। और ये घर का खाना भी हमको अच्छा नहीं लगता है। मेरा हस्बैंड है ना, बाहर से अभी लेके आएगा मेरे लिए, तब हाँ, हम खाऊंगी। बाप के नौकर छियै, हियाँ सबके बना बना के खियैये। तो आप जानिए, आपका काम जानिए, कथी हम ला कुछ तू नहीं अयली तऽ? जानते। रहिते रह माइये के घर में, बापे के घर में। तो मेरा हस्बैंड जहाँ रखेंगे हस्बैंड। वही ना रहूंगी। हस्बैंड इहे एगो हस्बैंड वाली है हमर, जेना हस्बैंडे नहीं रहे, हम सब काजे ताज नहीं के लिए जेना घर में। अब क्या पता क्या करे न करे, अपना बनाओ कुछ करो, हम जा रहे हैं। अरे तोरी के तो चल देलकै। हैये एकोटा काज नहीं करे है कनिया, भागि गेलै। कहलियै कनि काज देखै ला हियाँ चूल्ही लग अबै छी हम, दिमाग खराब केने हमरा। किछु नहि करैया, किछु नहि करे, करेजी आनि लेलकै, केहन के आनि लेलकै से नहि जानी। देखियौ हम अबै छी बाध से, कनि बैठ हम चूल्ही लग। देखियै। आँय? हाँ तऽ की कनिका देखियौ चूल्ही लग अबै छी बाध से। जाओ चूल्ही फूकू, जहन पुतहु छा ने फूकी पड़ा जिंदगी भर अपना दुनू के, चुप फूकियौ जाओ। हे भगवान, हम पुतहु के बना कऽ खिएबै? आँय, एहन हमर दिन घटि गेल अछि। अरे बाप रे बाप, बाबूजी, बाबूजी, आपको की तो छा? सुनिए ना, हमको ना, हाँ, टॉयलेट जाना है। की कहलहक? टॉयलेट जाना है, किधर जाए? हट, पागल आदमी नहीं तन, कत्ता से हमर बेटा उठा के आनि लेलकै। हे, हमरा सबके घर में आइ तक जे छै माछ माउस नहीं भेटलै, आइ कत्ता से आमलेट आमलेट दब आनि कऽ। ए दादी, आप क्या बोल रहे हैं? हमको बोले टॉयलेट जाना है। हट, हट। आमलेट तो मेरा हस्बैंड शाम को लेके आएगा। ए, तो हम कहाँ से ला कर देगा? आय कहाँ से ला के देगा आमलेट? आमलेट आमलेट तो घर का आमलेट। बाप रे आय बाप रे, तो बुढ़ा खुस्साट, तुमको समझ नहीं आ रहा है? हैं? बोल रही हूँ हमको पेट दर्द हो रहा है ना, तो सुनो सुनो, ए, सुनो, आप सुनिए, आप लोग जो पानी भर के लोटा में जाते हो ना उधर भोरे भोरे, वही जाना है हमको। भोरे भोरे? भोरे भोरे तो हम झाड़ा फिरे ला जाइ छियै। अरे बाप रे। लोटा में पानी भर के नहीं समझे, लोटा में पानी भर के तो हम झाड़ा फिरने जाता है। अरे बाप रे, तो वही हमको भी जाना है। अच्छा तो ऐसे कहो ना, है आखिर पैखाना करना है तो आमलेट आमलेट करता है। बुढ़ा खुसट, वही तो बोल रहे टॉयलेट जाना है, चलिए जल्दी हमको लेके। ई सार कतऽ से उठा के आनि लेलकै, की अंग्रेजी में बजै छै, किछु समझ में नहीं अबैया। चलो ना जल्दी बुढ़े। ए, हम तोहर ससुर हबा, ससुर। हाँ, बुढ़ा नहीं कहा के, बाव बाव बाबूजी। तब से तो बोल रहे थे बाबूजी, तो आप समझ ही नहीं रहे, तो बुढ़ा नहीं बोलेंगे, बुढ़ा नहीं हो। चलो जल्दी, हमको दर्द हो रहा है। दर्द हो रहा? अरे बाप रे, बाप रे बाप। हाय, साइड साइड, आओ इधर। कहीं के दर्द के मारे। आओ आओ। अरे बाप रे बाप रे। एहिठाम पोखरि कातमे बैस जाउ। हाँ, अहाँ झाड़ा फिर लिअ, बुझलियै? आ हम जे छै से पानि मारि देबै, पोखरिमे चलि जेतै। अरे बाप रे बाप, यहाँ पे हम बैठेंगे खुला जगह में? कनिया, हाँ। हम लोटा लऽ कऽ गाछीमे जाइ छियै। आब अखन दिनमे अहाँ गाछीमे तऽ नहि ने जेबै, तऽ एहिठाम अहाँ झाड़ा फिर लिअ आ हम जे छै ने चलि जाइ छी ओम्हर, आ हम जे छै बादमे पानि मारि कऽ ढोखारि देबै। अच्छा इधर सुनिए ना। हाँ। आप थोड़ा है पकड़ के पर्दा घेर दीजिए तो कनी हम तब बैठेंगे। हाँ, ये होगा। है। हाँ हाँ, ये लीजिए। है, हम ससुर छियै ना तोहर। आय। अरे बाप रे, हमको निकल जाएगा, जल्दी लीजिए पकड़िए। ई सार कतऽ फंसा देलक हमरा पता नहि। कहलकै शहर वाली कनिया आनि दै छियै बाउ, ई शहर वाली कनिया छै, एते एते के कपड़ा पहिरने रहै छै। बाप रे बाप, हमरा आब कहू तऽ इएह हमरा लिखल अछि। बाबूजी। हाँ। पकड़िए ना, पकड़िए। अच्छा ठीक है। उधर घूम के, उधर घूम के बैठिए। अच्छा ठीक पकड़िए। आ, हम पकड़ने छियै। अच्छा ठीक है। भगवान, अंगना में कोई आबि गेलै आ चिचियेतै, आवाज देतै, कोई देख लेतै तऽ की कहतै? ए घंटी बुढ़वा के पुतोह झाड़ा फिरै छलैया। अरे बाप रे, पता नहीं लग रहा है ऑमलेट में बहुत मिर्ची हो गया था ना, इसीलिए दर्द हो रहा है। गै माय, गै माय, पता नहीं कोन मोर खाइ छै ई छौड़ा, कथी आनि आनि कऽ दै छै खाइ छै, ढूस ढूस पतने छै, एक बिसरि बिसरि के गन्हाइन छै। बाप रे बाप, बेहोश भऽ जायब हम। आ कनिया भेला? अरे बाबूजी रुकिए ना। बाप रे बाप, बाप रे बाप, जब निकलता है ना तो हल्का हुआ है, नहीं तो मर जाते हम छटपटा के। रुकिए। जल्दी करा ना, नहीं तो छोड़ के हम चल जावा। अरे बाबूजी थोड़ा आराम से हमको करने दीजिए ना। अरे बाप रे, ऐसा कहे आई कहबे तू ऐसे बढ़िया छो, शहरे में लऽ जो एकरा, एहि गाम में गुजारा नहीं। अखन तऽ हम पैखाने ओकरा फिरबै छी, बाद में कह जे एहन नहीं कहा जे कनि पानि छुआ कऽ दिअ। रे बाप रे बाप। बाबूजी, बाबूजी। हाँ। सुनिए ना। हाँ। आप थोड़ा अगाड़ी चलिए, हम आ रहे हैं। चलिए आप चलिए। पानी चाहिए ना हमको। अरे बाप रे बाप, एकदम पेट एकदम हल्का हुआ है। बोलेंगे आप दो दो अंडा नहीं लाने के लिए, एक ही अंडा लाने के लिए खा लेते हैं ना तो थोड़ा उल्टा सीधा हो जाता है। बाबूजी दीजिए ना, दीजिए। आ कनिया आई पानी ला, पानी ला। हाँ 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 हाँ, उधर रहिए। कतऽ फँसि गेलहुँ हे बाबा, हे दिनकर दीनानाथ, हमरा कतऽ फँसा देलह तू? आँय, ई बुढ़िया जे छै चलि गेलै घर छोड़ि कऽ। आँय, अखन रहितै तऽ झाड़ा फिरा दैतै ने, हम झाड़ा फिरबियै एकरा। बाबूजी। हाँ। हाँ चलिए, हो गया हो गया हो गया। भगला। हाँ, अब वो थोड़ा साफ कर दीजिएगा। हाँ हम कर देबै ना, कर देबै ना, हम तो बहुत किछु साफ करबै। अच्छा चलिए। हे भगवान, अब इएह दिन देखऽ के रहि गेल छल। आइ तक बेटा जन्मेलहुँ, बेटी जन्मेलहुँ, ओकर पैखाना आइ तक हम नहि धोलहुँ। आब पुतोहुके पैखाना हम धोबै छी। एहिसँ तऽ बढ़िआँ अइ जे चूरू भर पानिमे डूबि कऽ मरि जाय। रे बाप, बाप रे बाप, एहिना गन्हाइ छै रे। आइ आबऽ दही सारके, आइ बेटाके कहबै, रे बौआ। हाँ हम तोहर पैखाना धिया पुता छला तखन ने साफ केलियौ आ तोरा मौगीके पैखाना हम साफ करू? एहिसँ बढ़िआँ छै लऽ कऽ चलि जो शहरमे। हँ, ई नाक कान तऽ नहि ने हमर कटत।